काटै छलियै छोपै छलियै उभै छियै धान आय हाय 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 अरे काटै छलियै छोपै छलियै उभै छियै धान आ मन मने विचारै छलियै मने मने विचारै छलियै जेबै जनकपुर धाम बोल भैया रामे राम रामे राम सीता राम सीता माई अभिराज जनकपुर धाम में रामे राम सीता राम सीता मैया विराज जनकपुर धाम में राम जी के इच्छा से धान कटा गेल आब खाली उबि रहल छी सबटा बोझा के इकट्ठा कऽ देबै खरियानी में तऽ ठीक रहतै ओतऽ झाड़े में ठीक लागत हँ लोक सब गाँव घर के कहत कि हौ भाई बुढ़ारी भेला अब बैठ के खेबह से नहीं हेतह हमहूँ तेहने जवाब देलियै हौ भाई जब तक शरीर में प्राण रहतै ना तब तक बैस के तऽ नहिए खेबै बैस के नहिए खेबै किएकि चाहै छी जब तक शरीर में प्राण यऽ बेटा पुतोहके कोनो तरहके दुख दुख तकलीफ नहि हेतै हँ दुख तकलीफ नहि हेतै बाप रे बाप पूरा बोझा उभैत उभैत मन हकहका गेल मन हकहका गेल हँ कनि आराम कऽ लै छी हँ, आब जाइ छी घर पर कनि घर पर जाइ छी कनि नाश्ता पानी कऽ लेब आ तकर बाद अपन किछु आगे कोनो काम करब थाकि जाइ छी थाकि जाइ छी देखियौ माल जालके कनि देख लै छियै हँ माल जाल खेलकै कि नहि खेलकै से होइ छै बुझक जनैते हम एक भोरे एहिमे दऽ देलियै तनैते देले रहि गेलै देले रहि गेलै एकरा कनि हटेबो नहि केलकै आइ हटा दैतै हमर पुतहु आबिके से नहि बेटा नहि रहै काजपर पुतहु तऽ घरपर रहै कनि देखतै आबिके हटा दैतै आ से देखक भैंसियोके सानी नहि लगेलकै ओनाहिते लागले रहि गेल पानिए हइ खाली पानिए हइ देखा की करियै केम्हर केम्हर करियै एम्हर खेती करै छी एने माल जाल छूटि जाइए माल जालके करै छी तऽ खेती पथारी छूटि जाइए आब कनि जाइ छी नाश्ता कहिए आबै छी पहिले नाश्ता कहिए आबै छी सैया जी सैया जी सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के हाँ नाच कऽ लिअ कऽ लिअ इएह सब केला से दिन गुजर कटत अहाँके इएह सब केला से दिन गुजर कटत आँय एहि मोबाइल देखला से पेट भरि जायत अहाँके हिनका की दिक्कत छनि हमरा से से कहथिन पहिले और उनटले हमरे से पूछे के की दिक्कत है आइए एको रति चिंता फिकर है आँय आइ देखू तऽ हम बूढ़ भऽ कऽ खेती पथारी देखै छी आँय धान के जे काल्हि खुना काटने छलै ओकरे बोझा बान्हि बान्हि के सबटा खरियानी में जमा केलहुँ आ तब कहै छी हिनका कथी दिक्कत है हमरा एको बेर कथी के भेल चिंता फिकिर रहतै ई धान बान्हथिन या धान झाड़थिन ओइसे हमरा की लेना देना है से कहथिन हमरा हाँ यहाँ के तऽ कोनो लेना देना नहीं है अरे नहीं खेती पथारी जाइ छी कम से कम मालो जाल के तऽ देखबै ने ये ओकर सानी पानी लगलै कि नहीं आँय, हाय, गोबर करती हम कथी के खेती पथारी देखबै हम कथी के माल जाल देखबै आँय केकरो गाय नौरी छियै केकरो नौकर नहि छियै समझलखिन ना बियाह कऽ के आयल छियै कोनो उड़हर के नहि आयल छियै जे हिनका कऽ के देबन हम आगू में बुझक एगो बात कहै नहि छियै चारि गो बात हमरा सुना दै आँय, एना जे हमरा बात कहै छी से कथीके साथी आँय ये एते हम केकरा लए करै छी आँय दोसर तेसर यऽ से हम तकरा लए करै छी एगो बेटा पुतहु यऽ ओकरे लए ने हम अरैज अरैज के एते राखै छी घरमे आँय आइ खेतियो पथारी करै छी केकरा लए अहेँ लए नहि करै छी से कोनो तरह के के दिक्कत बेटा नहि पुतहु होय ने करे है दुनिया संसार में बेटा जन्माबै है त के ने बेटा के करे के ने पुतहु के करे ई जे उलहन पड़ता जाइ छथिन मौगी नाही हर त ई कोन तरीका छनि हिनकर बजै के देखू हम उलहन पर तक नहि कोनो दै छी हमरा कुछो नहि चाही हमरा खाय लए दिअ हमरा जाइके या गेदाय धान गेदाय झाड़ैके यऽ। कत्ता से खाना दिए खाना बनेलिए दुनू प्राणी खैलिए सबटा खाना खत्म भ गेलै आब खाना नहि छै हमर राजा जी खा के गेलखिन काम पर आ हमहूँ खा के टनाटन छी बुझ ताहिके बदला हमरा खाना नहि देबै अहाँ कत्ता से कत्ता से खाना दियन हिनका से कहथिन हम विचार यऽ कि नहि आँय आँय ये अपना दुनू सेबो लए बनेलहुँ आ खाइयो लेलहुँ आ सधा देलियै तऽ? आँय आ तऽ ये अहाँ ई नहि बुझलियै कि हमर ससुरो या ओकरो लए खाना बना दै छी ओ हम जे एते चिंता करे लगबै तऽ भऽ गेलै हम दुनियादारी के टेंशन नहि करै छियै हम अपन अपन राजा जी के टेंशन करै छियै बुझलखिन ना हमरा नहि जरूरी छल ई खलखिन कतऽ मरलखिन कतऽ जरलखिन कतऽ बज्जर खसलन हमरा कोनो माने मतलब नहीं हिनका से बात खत्म कोनो माने मतलब नहीं नहि हमरा कोनो माने मतलब नहीं है बुढ़बा कतऽ मरलै नहि की भेलै नहि भेलै कतौ ओहिसँ उसरन कोनो- भऽ जाए कतौ बज्जर हरहरी खसै हमरा नहि माने मतलब है बुझलखिन ना ठीक है अहाँके कोनो माने मतलब नहि यऽ नहि। रहू अपना तऽ रहब नहि अपने रहू आ रहब नहि केकरो बाप के घर लगायल है जे हमरा कोई कहते नहीं रहेला हाँ हाँ अहाँके घर वाला बनेने है ना ई घर दुआर आय ये जब तक शरीर में प्राण रहते ना तब तक हम कोनो चीज के आँच नहीं आबे देबै ककरो हमरा चाहे अहाँ भूखले मारि दिया सब बस है लेकिन अहाँ सबके कोनो तरह के आँच नहीं आबे अच्छा तो ई बात है भूखले मार देबे तो मर जाती ना जाके कोनो पोखरी में डूब के ठीक है। हमरा किए सुनाबै कोई छथिन बात नहीं बेटा आबे तो बेटा के हम सबटा बात कहब बेटा के कहै कान छी। भर देथिन आ बेटा के कान भरथिन तऽ मार खिलबैथिन बेटा से आ हमरा जे एकर बेटा कुछ कलकै तऽ ई बुढ़ौरा के हम टांग हाथ तोड़ के बैसा देबै हम हमही छियै हे भगवान की सोच के बेटा के बियाह केलहुँ कि पुतहु आयत घरमे सुख देत कतऽ से दुख छलै आब तऽ एक लोटा पानि देत पियै लए आ से देखा केहन बात बजैया पढ़ि के के पूछे एकर खाइयो तक लए नहि देलक हमरा से मुंह लगा देला केहन फटकार के भगलिए त गेले दूर दूर आइले आय जहिया जे हमर घर वाला के कोनो शिकायत जे कलकै न तहिया घेटी पकड़ के मरोड़ देबै जाइ छियै बाजार जे सब जरूरी के सामान सब छै जे कहै छै अपने लेने एबै से लाबै नहि छै लऽ आबै छी हँ चुनेलाल काका की भेलन किया कानै छथिन गेदाइ गेदाइ ई बुढ़वा के की भऽ गेलै काका कनिया कहलियन कि किया कानै छथिन केना नहि कानू केना नहि कानू कहै नहि सात गो बेटा राम के एको गो नहि काज आ देखियौ दर दुनियामे एगो बेटा एगो पुतहु यऽ आ ओकरा लेल हम एते सोचै छी से कहै लए तक नहि देलक एहि तरहके बात कहलक हमरा केहन केहन बात कहलक कनिया की बताउ अपना घरके घटी कुघटी अरे कक्का हिनका तऽ अखन बुढ़ारीमे आराम करथिन आओर जे बेटा पुतहु ला एते करै छथिन दिन राति खेती पथारीमे लागल रहै छथिन से बेटा पुतहु हिनका एते दशा करै छनि अरे हुनका सबके शरम होबक चाही कि बुढ़ारीमे इनका आराम चाही बेटा केहन छै अरे पुतहु तऽ छोड़ू बेटा केहन बेशरम छै जे बापके बुढ़ारीमे बैसा कऽ खियेतै आ से इनके कमाइ पर इनके हर चीज पर हुनका सबके लोभ लालच छै छी केहन बेशरम बेटा छै अरे कक्का की कहै छी कनिया मन तऽ होइया एक कि कोनो पोखरि जाकर में जाकर डूब के मरि जाओ जहर माउर खा ली चाचा, केहन लेकिन बात करे तऽ करी की एहन बात नहीं करती अगर कोई कोई समस्या छै तऽ ओकर समाधान भी छै नहीं चलू, कनिया हम हुनका एहि समझाबै छी बेटा के हम कोन दुख दुख दिए बेटा के तऽ कोनो दुख नहि बेटा अपन रहैया बेचारा काम काज में लागल रहैया साँझ के आबैया खाय पियैया बेचारा अपने थाकल मारल तऽ रहै कोइ हुनका जे इनका जे पुतहु दुख दै छनि तऽ से अपन बेटा से किया नहि कहै छथिन केना कहिए केना कहिए अरे उएह ओ के अपने तऽ तऽ थाकल मारल रहै कन साँझ के आबै है काम काज से अपन पढ़ि रहै कन एको बेर तऽ हमरा ओकरा जल्दी से मुलाकातो नहि अरे उएह के तऽ फायदा ई औरत उठा रहल हन हन अरे हिनका पुतहु मान लिअ पुतहु तऽ छोड़ू बेटाके जे हिनका दुख दऽ रहल हन बात कहथिन तहन ओ अपन घरवालीके समझेतै आ ई एना जे कऽ रहलखिन हन अरे चाचा नहि होइ हन तऽ हम तऽ कहै छियनि बेच देथिन जते जमीन जथा छनि सबके बेच देथिन आ आरामसँ बुढ़ारीमे बैस कऽ खेथिन जहने जमीन बेचथिन ने तहन देखथिन ओ केना ने आगे पीछे करै छनि आ मौगियोके ठिकाना लगतै नहि कनिया तेहन मौगी नटिन यऽ हर हमेशा मोबाइलमे लागल रहै, कोनो बात बाजी तऽ 4टा बात हमरा सुना दैया, बेसी बाजू तऽ मारे ला दौड़ैया। कहता है गे दाइ, हिनका मारे ला दौड़ै हन। की कहै छी? तऽ पहिल बार हम सुनि रहलियै हन, कियाकि आजके दुनियामे तऽ देखै छियै ससुरे सास से पुतहु डराइ छै, लेकिन आइ हम पहिल बार देख रहलियै हन कि एक ससुर जे छै अपन पुतहु से डरा कऽ और एतऽ कातमे आके बैसल छथिन। कक्का ई चिंता नहि करथिन और चलथिन, हम कहै छियै, हम ओकरा कहै झगड़ा छियै। करत अहाँके। अरे समझेबै ने, चलू ने, चलू हम समझाबै छियै। कहू तऽ झगड़ा झाटी करत कनिया, फिर अहाँके कोनो एहने बात एहने कहि औरत जायत। एहने एहने पुतहु जे छै करै छै एगो, लेकिन सब पुतहु के बदनाम होय पड़ै छै।